गदाय गदाय टोकरी ने कहीं गिर जाए माथा पर से गए। कहाँ गेलू कनिया? कनिया ये। हाँ my, अइलो। टोकनी उतार कने स्थिर ना से। बस ना बस। गदाय गदाय। आह, डाँड़ आर दुखा गेल। बढ़ बढ़। बुढ़वा के कहलिए कनी। एतऽ आबत ना, एतऽ आबत ना। बैठथिन एजा, बैठथिन। कहलिए ने बुढ़वा के कनी जे कल पंखा गड़ा लगा लिया छै। अपना से। बुढ़वा कल नहि गराब छै। एते दूर से पानि आनिते आनिते हम थाकि जाइ छी कन। एते सफर से पानि आने पड़ै छै जे। ठीके कहलखिन, कल गरबाइए लेथिन नीक जकाँ। माथा आर दुखाया बड़ जे। लाबत जाइत छनि। के हिनका कहै छनि भारी उठा के लाबे ला? कथी ला उठा के लाबै छथिन एते भारी? दूर से पानि लाबे पड़ै छै तऽ नहि माथा दुखेतै? आँय? बाबूजी के कहि के कल गरबा लेथिन आब, बुझलखिन? सुनै छै, हेबे ने कहै छियै तऽ। तऽ हिनकर नहि सुनतनि तऽ हमर सुनतनि? कनिया। की माय? कहलियै की की? खाना उना कनि बढ़िआँ से बना लेब। किया, कोनो बात छै? हँ, बात छै। चूनापुर वाला नेमान छथुन ने, से आबै छथुन, फोन केने रहथिन। अच्छा, गेदाय गेदाय, चुनापुर वाला नेमान आबै छथिन। अयथिन तऽ बड्ड मोन लगतै। आ जाइ छियै, नीक जकाँ तैयारी भऽ जेबै, नीक जकाँ लिपस्टिक लगा लेबै, मेकअप कऽ लेबै, आरो मजा अयतै। कथी बोलै छियै अहाँ ये? नहि माय, कहलियनि कि सबटा घर अंगना के काम कऽ लै छियै, से कहलियनि। अच्छा, हँ तऽ ठीक छै, तऽ कऽ लिअ। जाइ छी हम बुढ़बाके कहै लए जे नेमान आबै छथुन। अच्छा, ठीक है, जाके कहि आथिन। ठीक छै, हम जाइ छी तऽ। गेदाय गेदाय, ओ अयथिन तऽ बड्ड मोन लगतै, बड्ड मोन लगतै। आ दुनू आदमी हा हा ही करबै, हँसी मजाक करबै। गेदाय गेदाय। कहै छियै बुढ़िया के कनि बथन्ना साफ करे, से नहि अबै है। न बुढ़िया खुद आबै है, न छौड़ा के भेजत रहै है। हाँ, घर करू कि बन करू कि खेत करू कि खलिहान करू। बाबू, बाबू। ओ दे गिर जाइ छै। हाँ, सार के तरह। उठा कुछ के आ खून लगा के ठीक भऽ जेतै। ई की ले ला हरो? हाँ? जे कोनो तरह से बाबू। मार बहुत सार बात तेहने कि तोरा के जरा कोन के पत्ता लगे आबेला ना, तो ओकरा थकुच के ओकर दूध के हम गाय के टांग में लगेतियै। कथी लगेला? फेंक एकरा। ये कल के लगबै ले। तोर बेलूरा कहीं के। ताहि दुआरे तऽ 5 साल भऽ गेलो बियाह के, आइ तक बाल बच्चा नहि भेलो हन। बुझै नहि आबो तोरा एको रत्ती नहि। कहै छियौ कुछ तऽ करै छै कुछ। हँ बाबू, तू तऽ बेटा ताना मारै छक बाबू। ताना तऽ की मारै? करियै बाबू, नहि होइ छै। हँ, बेलूरा छै, एक नंबर के बेलूरा। जब देखो तब उल्टा सीधा हाँ हरकत हाँ करै। लड़ लिया दुनू बाप तऽ, लड़ लिया, खूब मन से लड़ लिया दुनू बाप। हाँ, अहाँ जाउ ना सेबू गना घर के। हाँ, और कोई काम धंधा नहीं है? कथी सेवा छै घर के? पानी आनि कल घर वाला खोज तऽ कल नहि करू छै। पानी आनि के कनिया के दऽ के एलियै। कल बाप के सुतनी कल गरा के दिया। हाँ, कतऽ से? ये हमेशा बौलंग घुसिया रहो, काम धंधा करे नहीं छो। हाँ, ढौआ तऽ नहीं छो, बिना ढौए के कल गराइ छै। हाँ, कहने। तऽ पानी आनि के अहाँ देब, हम नहि आनि के देब। पानी आनि के हम के सब चीज हम करे के। घर में खाली खाई है करा पर है चितंगो के की गार्जियन छै तऽ गवा नहि देबह? ओ आ तू ये जलो घर लग घुसिया के ना घर वाली लग। की कहै छियै, कथी ला एलहुँ हन? कथी ला एलहुँ हँ? हम एले ने, नेमान आबै छथिन। नेमान? चूनापुर वाला, हाँ, चूनापुर वाला नेमान आबै छथिन, तऽ हुनका फेर खाना पीना के व्यवस्था नहि करबै? बाप रे, आब उ कथी ला आबै छै? आब ससुराल छै तऽ नहि आबत? घड़ी घड़ी ससुराल आब ओकर चालि चलन नहि ठीक यऽ। कना घड़ी घड़ी ससुराल चल आबै किया? आब हमरा फोन केलक? हँ? अहाँ के नहि केलक, हमरा केलक ना। तऽ किया कहलियै आबै लए? हँ? जा, आब नेमान के कहबै नहि आबै ना? कहलखिन हम माय आबै छी, तऽ कहलियै ठीक छै, आथुन। सबके सब बेटा तेहन नमहनमा तेहने भेट गेल। हँ, दोनो के सेम जोड़ी आ सेम जोड़ी, ई तेहन ओहो तेहने। तऽ साग सब्जी सब आनि देबै कन, बुझलियै कि नहि? हाँ, साग सब्जी आनि देबो। रह तऽ पर साग सब्जी आनि देबो सब चीज के। हाँ, रह दे हमरा अथी, रह दे, फड़ै है गाछ लागल है पैसा के, होला ले आ लऽ ले। ये ना कही केलकै तऽ छुच्छे दालि भात बना के खिया दियौ जेना। जे होतै से खेतै गन। हाँ। आनि दहक ने बाबू, आब आनि दै छियै। ना ना, घर से ले आ ने। आनि लिअ उधारी चौक पर से। जा, किछु कर गन, जो जो। जाइ छै हम। हमरा आनि नहि लेबै भूखा। तोरे नाम पर। एना कही केलकै है, बच्चा के ओना सिखबै छै। तऽ की करियै, की कहियै? की कहिए से कहू ने। दिमाग नहि काम एक करे। तऽ हाथ में पैसा नहीं है आ ऊपर से नमहनमा आ रहलै हन, ओकरा कतऽ से हम देबै? खुएबै कहतै कि हमरा मांस खिला, ऊ खिला, ऊ खिला, ऊ खिलाओ। कुछो ओकर नहि। चाल चलन नहि ठीक छै। तखन तऽ आब कि पुतहु लग जाके सुठिया रहै है। तऽ हम तऽ नहि देखै छियै, अहाँ देखै छियै तऽ अहाँ ने कहबै। ओ हम कहबै, हमही अंगना में रहै छियै। हम अंगना में रहै छियै। नहीं जाइ छी अहाँ अथी कथी घास काटे लए खेते खेते। घास काटला तऽ हियाँ पर हम नहि आबै छियै, अहाँ आबै छियै खाली। हमरा से लड़ू ने, हमरा माथा खराब यऽ एखन। ए, ओहिसे माथा गाय के खराब चोट छै। लागि गेल तऽ आओर हमरा दिमाग खराब हो गेल हन। दिमाग खराब, पापड़ आर कब आनि देलक बौआ के? तरुआ आर बना दे, हम जाइ छी। पापड़ आनि दिअ। जा जा बूढ़ होइ छै तऽ नाक लागल जाइ छै। एना कहीं बूढ़ोमे केलक हँ, जुआनमे कते केलकै या अभियो तक लए ओकर दिमाग ओतनाइए छै लागल। पागल के तरह बक बक करैत रहै छै। बौआ ओरिया के, ओरिया के कॉन्डम रास्ता है, कॉन्डम रास्ता। हाँ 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 हाँ, ये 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 ये, रुका रुका रुका, आते आते आते। हाँ या चल जेबै, पहिले जेबै बथानी पर, बथानी पर से घर पर पहुँच जेबै, बुझला? कहलियौ सरकार। बहुत बहुत धन्यवाद बौआ जे यहाँ हमरा एतऽ तक छोड़ि देलहुँ। जाउ। धन्यवाद एहिमे कहै के कोई जरूरत नहीं। जाउ है। जाउ। कहलियौ सरकार। आय। 100 रुपया दियौ ने, पेट्रोल डला लेबै। की बताउ बौआ, की बताउ अहाँके, एक तऽ हम अपने दोसर से मांगि के पान खेलहुँ हन। आँय, हमरा पास रुपैआ रहिते तऽ हम अपने टेम्पू से चलि अयतहुँ, तब अहाँके सहारा लैतहुँ। यौ। अब जाइ छियै ससुराल, गोर लगबै ससुर के, साउस के गोर लगबै, जएह दक्षिणा गोर लगाबे मिल जेतै तऽ ठीक छै। हाँ। तब अहाँ चौक पर मिलब, अहाँके हम कुछ बाप खिया के देब। हलुआ मिलब। एक दिन छोड़ि देली, 2 दिन छोड़ि देब, तेसरा दिन नहि कहियो हाथ लगब आब। आ चलै छै बौआ, चलै छै, फेर मिलियै। नहिरा के छियै हम खेलल खेलाड़ी, पिया जी के छियै हम राजकुमारी। हम जीजा जी के साथ आई जेबै, हाजीपुर के केला खेबै। जीजा जी के साथ आई जेबै, हाजीपुर वाला केला खेबै। उएह लमका केरा लऽ के एलहुँ हन, हे ढाई सिन छिलका। यो, हम तऽ मजाक आ खूब केलियै सिन हँ, खाइ मजाक केली हँ। हमहूँ मजाके केलहुँ। ओना आयल छलियै खाद लै लए। आँय? देखै नहि छै, 5 किलो देलक दोकान। आउ, अंदर आउ, अंदर अंदर आउ ना। ये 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 ये, अंदर तऽ जेबे करबै, पहिले एन्ने सुनि लिअ ना, कते नीक लागे। एगो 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 चुमा। ए दाय गे दाय, राम राम, हे भगवान श्री सीताराम, बाप रे बा, केहन ई की कऽ रहल छै गे? मौगियो तेहने खेलरिया छै गे। ठीके हमरा बुढ़बा कहै छलै, ई कथी लए आयल? नाक कान कटबै लए आयल छै? कते ओलरि के चुम्मा चाटी करै छै, देखी। एगो चुमा। आब हम जाइ छै ने बुढ़बा के कहै लए, हम की जाइ छै, हम कहि दै लए बुढ़बा के गे दाय। चलू घरे में चलू। कहै छै घर में चले ला। चलू ना ये। की कहै छियै? हाँ चलू ना ओरिया के घर में। हाय हाय हाय। तऽ एहन कहीं कर कुटुम भेल हँ? एहन कर कुटुम कतौ ने दुनिया में देखली। कब हियाँ पर एना घिनाइ नहि हैत ने? मजाक मजाक जकाँ करै छै कि ओना कहीं मजाक केलक हँ? हाँ ही ही उठकम पटका वाला मजाक करै छै। कहाँ ला छी? हाँ? कहाँ ला छी ओने? अरे घरे दिसन जाइ छलै, कतऽ जेबै? घरे दिसन जाइ छलियै तऽ की भेलै? ठीके अहाँ कहै छलियै। की? मेहमान जे आयल हँ से अङ्गनामे दुनू नाचै हँ, चुम्मा चाटी करै हँ। हे भगवान, जे के डर छलै उएह भेलै, उएह भेलै जे हम सोचै छलियै उएह भेलै। हम कहने छलहुँ कि ओकरा नहि बुलाबै लए, मगर अहाँ सब तऽ बात नहि सुनै तऽ छियै। हमरा थोड़े मालूम छलै जेना कर छै। ओ नैहरा के खेलाड़ छै, बुझलियै? अरे दुनू तेहने छै, केकरा दोष देबै? केकरा पुतहुआ के दियै कि नमहनवा के दियै? दुनू सएह मे से खेलाड़ छै। लोक की सुनता तऽ एक काम करू। दमाद छै कन केहन एहन कहीं दमाद भेलै? जाइ छी हम पधरना पे, जाउ देखियौ गन। ठीक छै, हम जाइ छी। बाबू सब्जी लऽ लेलियै। हाँ? सब्जी लऽ लेलियै। रे सरबा, तू सब्जी लऽ के एला हन आ वहाँ पे फ्राई हो रहल हन? हाँ? फ्राई भऽ रहल छै। हाँ, गुलछर्रा उड़ा रहो है कनिया ने भनवा के साथे। अभी तुरी के सरबा एकरा जबै तऽ की ने हम कऽ देबै, छोड़बै थोड़े। जल्दी से ने भनवा के भगा, जल्दी से जो। ठीक छै, हम भगा दै छी एकरा। एकरा हम छोड़बै कहाँ? एकरा तऽ हम की ने हम कऽ देबै दशा नमहनमा के। ओ जते बुझि रहल छै तते भाइके अथी हम उड़ा देबै हरहरा। जते बुझि रहल छी तते एकरा हम गेलहुँ अमर भाइके सब्जी लए, ई भाइके दोसरे तो कहि रहल यऽ। हे नमहन। छै चटनी बनबाबै छी चटनी हैं बड़ नीक लागत मुझे मेहमान जी के खातिरदारी करै छलियै हम गाड़ी करै छै मनमा मोन से जगाबै के रजा दे दो बही जा जा क्या सब करै छै यौ क्या सब भैया एना किया केने छी हमरा क्या ने करबी ओह अरे की भऽ सब चीज के हाथ जूठा कऽ देलू अरे कहाँ झूठा के लिए कहाँ के कहाँ ने केलिए हम ने चुमा ले छलू से चुमा लेलक जा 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 हैं? ई ई बात को कही देलकै जाके बुझकता भैया भैया फेर कोने जा खिसियाय कथी ला छी खिसिया बने के अरे हाँ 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 ई कनि के हाँ हाँ ही होइ छै अच्छा भैया के घटे वाला चीज है से घट जेतै कथी? मान लियो हम एगो चुम्मे लऽ लिए हाँ। घटे वाला चीज है से घट जेतै इंडा में से लोग 5 बाल्टीन पानि निकाले है तऽ इंडा में का पानि घटि तऽ रस्सी टूट जेतै तब की हेतै बुझा हैं रस्सी के कस के बान्हि देबै ना आपे बुझना ने कैस के बेल देबै कैस के खैर ई सब छोड़ू ए तमसाओ पिताओ नहि तमसाय बला अहाँ करै छी एने आ एने आ कहलियै खम्मा आनने छै पीबै खम्मा आनने छै हँ यौ पी लेबै पी लेबै ना हँ हँ हम बुझाइ छलियै निकालै छी अपना अपना झोरामे से कनि चखना के देखियौ ने चखना है कम तलाव अच्छा ठीक है ठीक ला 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 भैया ये बड़का एक नंबर छै ने ओरिजिनल एकदम ओरिजिनल है खाद ले ले आयल छलियै एहिमे खोसि लेलियै आ तकर बाद चलि एलियै आ खाद लायल भऽ गेलै तऽ अपन लिअ ई सब हटाओ भात दालि सब हटाओ आ खाली चोखा ऊपर से दऽ दियौ दऽ दियौ चोखा खाली लेबै हाँ गिलास लाओ भैया गिलास लाओ ला भैया हाँ और सब बढ़िया बढ़िया छियै ने हाँ हाँ कहाँ चलि गेल छलियै अहें के इंतजार करै छलियै चलि गेल छलै कनि चौक दी हम पुछबो केलियै कए बेर लेकिन कहलखिन से नहि छै अखन ओ सब्जी लए गेल छलै कनि चौक पर गेल छलियै तोरी भाई छुट्टी लैयो आ हाँ जा जा जा। मेहमान जी जा हाँ लिअ लो लो अब भैया चलियो उठाइयो चल चेस की भेलै की भेलै भैया की भेलै बेन पानिए के पियै छियै आओ पटियाला पैक कर देखियौ बिसरि गेलियै ओ जमाना जाहि जमानामे अहाँ बगैर पानिके बोतलके बोतल पी जाइ छलियै आब हम एते पिए वाला अथी कहाँ छी बिन पानि के पिए वाला पहिले तऽ एते बेर मुँहे धरा लै छलै हेलो उठाइयो के ठीक छै माल ठीक छै ने आय हँ आहा चखना खइयो चखना खइयो के दैया के दैया मेहमानमा के कहीं मारे ने छोड़ा गेल हन दम से तऽ घर अंगना में कहीं कुछ करे नहीं सब के गे दाइ ई कथी करै छै गे हाय हाय ई कथी करै छियै सासु में अपना पीबै छै हमरो बेटा के पीबै छै कान पाय लागी सासु में हमरा पाय लागै छै तऽ बिगाड़ लायली है घर के आब पेला पेला अमर साला आ नाचली नाचलू अमर ससुरजी पीला पीला अमर साला आ नाचलू नाचलू अमर ससुरजी लागै छौ एहन काहे सासुरजी नाच लिअ कनि नाच ए, लिअ बेसरम छी चल ने। एहन कहीं दामाद भेल अहाँ धी दामाद के ई शिक्षा छै कन घर अगरा बेना करे के आइ सासु मे अरे अरे तू जे एलही आ दम से अंगना में हम कहले मारपीट करत हेतै आ एकर तऽ ई नशा चढ़ै छै कन एकदम ए जे अनकर से कन कमायल अपन पी रहल छै खूब मन से बाजि नहि सकै छै ए दारू बजा सकै छियै पियेंगे जा छम बुढ़वा के बजा के लाबे ला बुझली जो बजे ने जो जा, ए, से, साला साहब बुढ़वा हमर की कोली साला साहब हाँ कोल्ड ड्रिंक सिक्स पैक ठंडा नॉर्मल नहीं कोल्ड ड्रिंक लीजिए साला साहब बस करिए हमको मारिया पैक पड़ गया सो जाए एकदम गार में चटांग रख आराम से कंट्रोलिंग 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 क्या हुआ साला जी साला जी बड़का सर बड़का सर अरे बहन बुझाता है इसका बैटरी डाउन अंगना में कोई है वो है कोई तो नहीं है जाते हैं सरोजनी ना साला साहब हमको काला ढो लिया था कहता नहीं है तोरा यहाँ न पर बेटा जन्म है रे अब बदला खेलकरा चुके बड़े जाते हैं तुम हमको काला डरा राजाइन पर हम क्या से क्या कर देंगे तुम्हारे बो के कोई नहीं देखेगा टीवियो नहीं चले है जे बैठ के सीरियलो देखती रह मन जेना कछि गेलक घर में बैठल बैठल की करू सरोजनी जी सरोजनी जी किएक नहीं टीवी चले है अरे क्या करते हैं सरोजनी जी देख नहीं रहे हैं टीवी को स्टार्ट कर रहे हैं अरे टीवी के छोड़िए सीरियल सब देखेंगे हमारे देश आइए देवरा ढोरी चटना बा ज्यादा चढ़ गया जिया जी गिदाई गिदाई की है की नहीं हमरा घर में पता है नहीं मेहमान में आके तो हमेशा घर में कुछ न कुछ कहते रहे या कन घटना कतऽ भऽ गेलै आ कतऽ से आवाज आबि रहलै हन अरौ तोरी के देखा देखा सरवा सरवा एतऽ सुतल है हाँ जेना बुझाए घोड़ा बेच के जे सुतल है एतना जे सुतल है ई हाँ? अरो तोरी के ए राम राम छी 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 बुझा गेल ई ने मनवा अपनो दारू पीलक आ इहो छोड़ा के पिया के सुतवा देलक हन ने मनवा क्या बाज अबै देखै छी की करैया हम राम छिया छिया बेशर्मा बेशर्मी आ एकरा देखा एकरा जोरे कुलवंशा जोरे कुलवंशा तोरा रो हट, हट। सरवा बाहर निकल बाहर निकल रो रो हम तोहर बाप छियौ चिन्हले है हाँ, देखही घर में की होइ छौ सरवा पी खा के आबि गेलै। बाबू नहीं बाबू नहीं बाबू सरवा के एक डंडा मारबो ठीक हो देख घर में की हो रहल हन देख जाके देख तोर घर वाली की करे छौ घर में अरे तुरी के ई तो भाई हमरा पिया के की करब ई तो भाई मजा की कर रहल है एकरा तो हम हाय ना मांग बात ई करैया की ई की कर छी हाय इहा सब करब छै राम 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 इहा सब करब छै हे ए ने महान बाहर निकलू बाहर निकलू वहाँ क्या हुआ क्या हुआ बाहर निकलू वहाँ से निकल ले खड़ा हो बाहर निकल निकल ले ऐसे धक्का मत मारिए हम लमान हुए यहाँ के। ए, बाप के सुतनी लम्हान। लम्हान। लम्हान लम्हान। हाँ, लमान या का तोरा ऐसे दाई लोग के तो बेइज्जती लम्हान। करता है ससुर। छोड़बौ नहीं। क्या बेटा है? बुझा कितने पी खा ले रहे कना हमारा कहने भाल का ऐसे बेइज्जती रूस करता के ससुर। चले सीधा जाएंगे। कूट देंगे गैर बाबा तो के ठाड़ कर दे। क्या बोला? क्या बोला? हमको ऐसा बात बोलिएगा? बोलेगा नहीं। बोलिएगा चीरेंगे फाड़ देंगे। हाँ, उससे पहले फाड़ देंगे आपको। क्या ए, यहाँ से हम रूस के चले जाएंगे। चल जाइए उससे भागू ना जल्दी भागू ना। रूस के चले जाएंगे। चाहे छी। निकालिए जल्दी, निकालिए बाहर से। तो ठीक है हम जाते निकालिए हैं, जल्दी, जाते हैं। निकालिए। यहाँ हो पे गेलै की देखियौ ना की करे छाले। ए, यहाँ पे हम थूकते हैं, जाइए भागिए। जाओ। थूकते हैं नहीं आएंगे। अरे ओना के पी के हां कहै छै थूकते हैं नहीं आएंगे, फिर आब तो वएह थूकता चलि आ। आ, नहीं हमेशा आएंगे। इएह कहि के जाइ छी इएह हमेशा। जा रहा है, जा रहे हैं। ए, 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 साहब, तुम मरिएगा तो हम क्रियाक्रम नहीं करेंगे, नहीं करेंगे। जा बुढ़िया तू नहीं अब आप बेटी के नहीं टप देबो, पोता के मुरन में नहीं आबे देबो ककरा। नहीं छिया। भागिए जल्दी। बुझिए बाप रे बाप, एहन हम बुझै छलियै। एहन कहीं कुटुम भेल हन। एहन नहि बुझै छलियै। बाप रे बाप। जो ए ए दे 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 रखा। हे भगवान देखलियै यौ सब्सक्राइब बाबू केहन केहन नेमहान सब छै। आँय कहियौ तऽ एहनो कहीं नेमहान एलै हन, एहनो कहीं नेमहान भेलै हन। आँय अरे अबै छी पाहुन परक छी तऽ घरमे आउ, अरे हँसी मजाक करै छी, हँसी मजाक मुँहसँ करू कि एना? हँ एना देखू, एना नहि कर करू, नहि तहन मान सम्मान घटि जायत। से गलती हमर नेमहनमा केलक हन, ये गलती अहाँ सब नहि करब।